कनैया तोड़ तोड़ के मार। तऽ केना काज हेतै हे बेटी? आँय, रुक, बाहर दै छियै तऽ खेलियै है। की भेलै बौआ के? दाय, की भेला? कथी ला करै छी? देखी देखी देखी। पप्पा, चीजू ने लेबा चीजू। तखन तऽ कथी हम होय? मारलियै हम बेटीके तऽ अहाँ लग नहि जेत। ए, आज तक हम कहियो मारै छियै बाबू के, बौआ के कहियो मारै छियै? अरे ये हमर बेटा है, ये हमर बेटी है, सब कुछ हमर ये है। काज नहीं छौ, जो काम काज कर ग। हैं, छौड़ी के पीछे लागल छै कथी? की सब नहीं छै? की भेलो मैं तोरा? मोहतरमा एगो जन्मा के रख देलकौ हँ। ये बेटी है तऽ बेटी से प्यार दुलार नहीं करबै? बेटी से प्यार दुलार। जकरा कोखि में बेटी रहते अपना से नहि बुझते बेटी के कदर। लोल नहीं बा जोन, त लोल तोड़ देबो से। फेर कह दै देखियौ। छियै। बेटी जन्मा के माथ पर घाइन कऽ देले छै तू हमरा भौजी के जन्मल। ये मैं बेटा बेटी में की फर्क है? ना, हमरा नहीं शौक रहे। बरकोता कोरा के पोता हो त भर टोल के हम न्योती दीती, मूड़न में नचीती। हमरा शौक रहे खीर पर पूरी धऽ के बांटीती? शौक में तऽ आगी धऽ देलकौ हमरा। ये जेहने बेटा तेहने बेटी, बेटा बेटी में कोन फर्क है? तऽ एकटा होतै, दूटा होतै, तीन गो तऽ सफैया करबै और सेहो तऽ बेटिए रह। छियै लगमे। एकरा हाथ में है बेटा बेटी के? सब तो भगवान के हाथ में, बेटा हो चाहे बेटी। बेटा है चाहे बेटी, जो बोरा रखे लिए या गोटा बताइ छी जो। चल। मम्मीए लगता छी। अब अइलिए तऽ भात ढाकी कोनो गाँव लऽ के जाए। अहाँ हरदम एना हमरा बेटी के देख कऽ ना आरती उतारै छियै भर दिन। उठबौ, आरती उतारबै। अहाँ भोर कमा कऽ जमा भोर करबै हमरा बेटी लए? भोर स्थान। अहाँ कमा कऽ हमरे बेटा करबै? करतौ ना? तोर भाई कमा के देतौ धोछा? हमर भाई किया देतै? तोर बाप कमा के हमरा देतौ? भाइये के देतै मिठाई के ठोंगा। तोरा हमरा से भाइये कहतै तेल तोरा लगा कऽ से देतै हमरा ने। बेटा के नहीं वंश चला वाला छी। तोरा बेटिए ढंग रहे छौ खाली। उ त तीन गो सफैया करवा देली त बाप रे भाई से डबल डबल रही भोर रंग लागी नहीं भगवान गे। केहन कोक छौ, खाली बेटी जन्माबै छै। हाँ। ऐ, आइ कार कौआ के किया रखने छै, हैं? नून रखबै चटा नहि। देती ना? हाँ, खाना नहीं देबी टटा के अपने मर जाओ। ऐ, ओ बेटी नून लोग के चटा करबे देतै कि कथी? तोरा कहने छलियै कि नून चटा दै लए? किया हैं? होइ छै एकरा कोख से जन्माबै छै ई तऽ ई चटातै ना? हमरा तऽ एकरा से पिंड छोड़ाबे के या। तऽ पिंड छोड़ाबै के या तऽ चलि जाउ ने कतौ अहाँ सब। हम घर छोड़ के चलि जाए? सुनै छी एकर बोली? केन चलि जाइ? सुनै छी? आँय? अरे हमर गै। बेटी सुनै हमरा छियै? लग जे बेटा। तोरा बाप के घर छौ, हैं? ना। जे छोड़ि कऽ चलि जेतै? तोरा कहने छलियै हँ। अहिना सबके बाप के घर नहि रहै छै। सब खौछे मे लोक नहि अबै छै बापक घर से। सबके बाप दहेजे दऽ के भेजै छै आ पाछा तऽ बस ए बाप रे बाप। तऽ हमरा एकटा बेटा, तू बेटी जन्मा जन्मा के हमरा कुल वंश के चिराग तू मेटैले रहबे? हाँ। हाँ, हम बेटिए लोग, हमर बेटिए राज करतै, हमर बेटिए बेटा। एगो तऽ हुना धोछा धोछी भाई बा करनी बाबा करनी सब हमरा कहैया एकटा बेटबे की एकटा टकबे की, एकटा बेटबे की एकटा टकबे की। तऽ कमे उम्र में छोरा के बियाह कऽ देली जे हमरा पोता दू चार गो भऽ जाता, सबके भतरा के मुंह में पड़ि जाता गू। हाँ, आ से तोरा बियाह कऽ के आनल हमर बेटा ई बेटी जन्माबऽ लगे। गंदा तऽ पूरा देले, तीन टा के सफैया करले, चौथा छौ ओ तैयो बेटिए भऽ गेलौ। तऽ की करियै, अपना हाथ के बात छै जे हम बेटा गढ़ कऽ धऽ जानले लेबै तऽ रहती है तऽ सरकारी हॉस्पिटल में तोरा अबे छोड़ के तोरा हाथ में नहि छलौ, हैं? नहि छै। जानले रहती तऽ एकरा सरकारी हॉस्पिटल में सबके घोचिया के बेटे छोड़ चाही। रहती। बेटी ककरो नहि चाही। आ नहि, बेटा पुतहु से कतऽ से सुन अयतै? गई, बेटा से पुतहु वंश कतऽ से चलै छै, हैं? बेटा सब बेटा से वंश चलै छै। हाँ, बेटी बेटियो सब वंश एकरा चलै छै। बेटी सब वंश। बाप पहिलुका रे दुनिया बाप। नहि छियै। हाँ। हाँ, जे बेटी खाली बेटी सब रोटिये वंश- ठोकै छै। बेटी सब वंश चलै आ छै। बुढ़बा, ऐ, दूध वाला के मना कर दही। हाँ। आब दूध दूध घर में नहीं आता है। दूध पिया पिया जे एकरा पोसने छै आ दही चूड़ा खिया खिया के से नहीं चलऽ वाला छै। जखन आओ तखन आइ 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 आइ। की भऽ जेतै? 1.5 किलो के दूध लबै उठाउ ने, छै। हम अपना हाँ। बेटी लए नैहर से मंगा लेब। बाप देतौ पैसा? हाँ, बाप बाप देतौ देतौ। पैसा कि भाई देतौ तोर पैसा? किया देतै हमर बाप आ भाई? बाप आ भाई देतौ पैसा? ए, छोड़ ना। माँ के बेटा आ देतै ए। हमर भाई बाप? बेटा छौड़ा के दोसर बियाह करबै। बियाह कऽ देबै। छौड़ा के दोसर बियाह करबै। दोसर की बियाह कहै छै करबै। तो? जखन कऽ देबै तखन बुझल जैतै। पहिलुका जमाना नहि छियै जे पहिलुका कनिया मनिया के चूड़ि दै आ थौआ कऽ दै आ 12 गो बेटा के बियाह कऽ दै तब दू काटि कऽ मौगी रहै। हगे कानून गै देखल छै। मौगिया। ए, सुनू ने छौड़ा के। जकरा पेट में पाइ छै ने तऽ केहनो केहनो के मर्डर कऽ देतै आ पचा लै छै। तऽ पचा ले। एकरा नहि बुझल। पचा लो। सुनू ने, हम अबै छी कोटा ला छौड़ा के पठैली। आब केम्हरो बाहर गेल होतै। हाँ। हम अबै छी, अहाँ खाना रहू, खाना खा के नीक जकाँ तब जायब। एकरा से मुँह नहि लगाउ। ई धोचिया के तू चाहिए हमरा ई गंदा पूरा के ई चारी में छौरी के जन्मेले तैये मन भेल कि तोरा कंठ चाप कह देली, कंठ चाप कह देली हमरा बेटी के हाथ नहीं लगा बुझले सकै। तोरा लगे तोरा फोन। गर्दन में हाथ चलि ना जो। लगेबो, उ की छौ अगे तऽ चलि हम ना। हमरा बेटी से जकरा दिक्कत छै से चल जाओ घर से, हम कतऽ जायब? हम सब किया चलि जेबो। हाँ, चलि जाओ, हैं? चलि जाओ। जेबही तऽ कनि 5 मिनट मे। हाँ, कनेक्शन तब घी देने नहीं छियै। नहीं ना ना कहीं नहीं, कनिया और थौनी गिरा ने दो तब तोरा निकालबो। ए। हमरे बेटी के असरा है त एक चुरू पाइनो के। तोरा बेटी के? हाँ। अगे तोरा से तऽ असरे नहि, तोरा बेटी से हेतौ। हम त हैं? मुहे पर के खिंच जाय रहबो दुनू सिर। हमरा गुपर हाँ। हमर कहि हमरा गुपर खिचाबे, हमरा गुपर खिचाबे। तोर नहीं त ए, तोरा नहीं त हमरा केकरा रे गुपर बदल खा खिचाबे। तोरा नहीं त केकरा रे? मुँहे में उड़े छियै तऽ हम तोरा हुराइ हैं? तोरा हुरा, तोरा छोड़ देबो, तोरा बाहर नहीं से झटबो, तोरा छोड़ बाहर से देबो। हमरा बेटी झटबै। बियाली हम अपना भरोसे हमरा तोरा झटबै भरोसे। गई अपना हम को अपना गई भरोसे के तोरा ऐ ऐ के कर, ऐ के कर ना हैं? हम अपना जे भरोसे खाली तोरा। बेटी जन्म आबै छै। बाहर नहीं से झटबो, जन्मैबो। अगे रे हमर बेटिए राज करते, हमरा से के नहीं किछो होय छै त 20 तोरा साल केना के हुआ? बाद जे हाँ। छै ना हैं? बेटा भेलै हमरा। हाँ। हमरा बेटा भेलै, जन्म एलियै तऽ बेटे भेलै, बेटी नहि भेलै। हाँ, आ तू बेटी भेबे नहीं केलो त बेटी के की हाल जानबी रे? ए बुढ़िया के एक बेटा कहने जनमलही छलियै। ना हाँ। त बूढ़ जाबी त झाड़ू से दुनू सेबो के स्वागत तू करबो गए। हमरा। रे हमर बेटी एते एते मिठाई ल के ए। खाइ ला जाने खैया बैठ बैठ के, बैठ बैठ के खैया बेटी खाइ तो ला ला तोरा के रे बेटी है तो मिठाई लऽ के एतै बेटी, बाप रे बाप। आइ ए रे बेटी तऽ देखै छी प्लेन उड़ाबै छै बेटी, प्लेन प्लेन उड़ाबै उड़ाबै छै बेटी, की नहि करै छै हमर बेटी? पढ़ि लिख कऽ देखिए हैं खाना बना के रखने रह। बॉर्डर पर गोली तानि कऽ जेतै लड़ै ले। हैं, जेना तोता नहि छी गोली ससुरा तनबै नहि, तनबै नहि बहु पोता तनबो नहि रे। हैं? हमरा बेटी के जन्मै तऽ आगि पड़ै छनि, बज्जर गिरै छनि सबके घरमे। हमरा से के किछु बिगड़बे नहि करै छै आ हिनकरा सबके दालि गलैया। चलो जेबहो नानी लग, चल। वाह। जाइ छी टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेल। कतऽ जाइ छथिन? काज से जाइ छी, कहू ने। एना कि ऐंठ कऽ बजै छथिन? ऐंठ के किया बाजू? जाइ छलियै। माथ में दर्द होइया तऽ ऐंठ के बजै छी। दर्द होइ छनि। सुनू तऽ, समादो भेजने रहियनि तऽ नहि एलखिन, बुझलखिन? पैसा जे लेलखिन कतेक दिन भेलनि? पोतियोके तऽ कमसँ कम 3 साल भऽ गेलनि जन्मला। से पहिले कहू तऽ, हॉस्पिटलमे रहथि आ तखन जे कानि कऽ फोन केलथि जे कनिया एना एना पैसाके जरूरी है, तऽ 5000 रुपैआ देलियनि। हमरा कक्कर आमके हमरा कमा कमा कऽ देनहार है? से पहिले कहू, केना केना कऽ ओ पैसा हम राखने रहियै आ तहन हिनका देलियनि आ आब ई नहि दै छथिन, से पहिले कहू कहिया देथिन? हमरा जइया है तहिया हम दऽ देब, ठीक ने? आ उना एकटा बात बात हमरा दिमाग में मन में बहुत पहिने से घूम रहल ये। की घूमै छै? अहाँ से पाई नहीं लीती, हम भर कोरा के पोता खेलैती। अच्छा। अहाँ से जब पाई लेली हाँ। तऽ हम पोती खेलबै छी। ओ। बुझली? तऽ हमरा सुनत तऽ ने। हमरा तऽ टेंशन एहि बात के यऽ कि आब अहाँ से पैसा हम लऽ लेने छी, हम पैसा तऽ हम अहाँके न दे। अहिना हमर माथा बुझाइया जरा गरम रहैया। हम अहाँ से पाई की लेली, हमरा पोती खेलाबैत खेलाबैत हमर जीवन जाइया। हमरा बुझाइया आब हमरा घर में कुल बल से हमर नहीं चलत। हमरा बेटा के मंगला छौड़ा के बेटा नहीं हुआ वाला छी। हमरा बुझाइया अहीं से पाई लेली जे हमरा पढ़ौती भऽ गेल, हमरा घर में पोती फेर जन्म लऽ लेलक। तीन गो छौड़ी रही पेट में तऽ सफैया करबैली, चारिम में फेर अहाँ से पाई की ले लेली। हमरा पता होती है, लेकिन अहाँ से पाई लेली जे हमरा पोती भऽ गेल, बुझली? अच्छा, तऽ हम पेट में जाके एगो हिनका पोती दऽ एलियै? नहि, हम भगवान रहे जे गाड़ि कऽ धऽ देलियै? काहे लोक के ढीर पेट रहै छै तऽ लोक छुपाबैत रहै छै, एही लेल ना कि कोनो डनिया जोगिनिया बेटी बेटा रहे तऽ बेटी नहीं कऽ देबे आ लून लागन नहीं कऽ देबे। देखथुन, हम किछु नहि जानै छियै, बुझलखिन? हमर पाइ लेने छथि, हमर पाइ दौत। ओतेक नहि जानै पाइ छियै। दै बेटी छी। भेला, पोती भेला, पोता भेल तऽ हिनकर अपना भागसँ भेलनि कि हमरा भागसँ? नहि। जकर लेलिए भर गाँव के तकर देबे नहीं केलिए, अकर की दोनी हम बुरा लेबे। पाई कौड़ी हमरा से नहीं मिले वाला है। ओ तऽ नहि देथिन पैसा, जबरदस्ती हिनकर एते छनि, नहि देथिन जबरदस्ती पैसा। कथी के? नहि? कथी के? मोर पड़ल अहाँ रहत से से कोई पाइ घुर के ओ। ताकत, बुझलियै ना? हाँ। केना केना के एगो पैसा जगा जगा के हम रखने रहियै। अच्छा। से हम जानलियै तऽ एनाहिते बदर खसे रहत सातो जनम, पोता के आँखि मुँह नहि देखब। बोलिया खेलाबै। लेके जाइए, जाओ, अपन पैसा लगबै, बुझलियै? बेटा के दोसर आ पाइ बियाह नहि कऽ देबै। देब। दोसर बियाह कऽ देबै बेटा के, दोसर बियाह कऽ दोसर देबै। बियाह करब से दोसर अहाँ बियाह नहि कऽ जानब। देबै। दोसर बियाह करब, दोसर बियाह करब। केतना फन फन है, पाई नहीं भेटा वाला है। बेटा के दुनिया पाई नहीं भेटा वाला है। फकिया नहि भेटत। नहीं दे। छाती પછી भाव उखाड़ के नहीं दिया वाला छी, भाव उखाड़ के नहीं दिया वाला छी। चाची मुखिया सरपंच के जाओ ना, कहै ले सूद ब्याज के पैसा के कोनो रवा दो है। सूद ब्याज के सूद पैसा, ब्याज के पैसा के कोनो रवा दो है। अखन कान के करी चाहे हंस के पोती करी। कहाँ दिन ए, कऽ देबै, पोती हाँ गे, डैनिया तू हमरा पोती के पोता के पोती कऽ देली। पोता पेट में रहे पोती कऽ देले तो। तोरा से पैसा नहीं लेली, हमरा हम कऽ पुतोह के देबै, पोता जेहने रहे। मोन आ तेहने पोती खोल। कऽ देले सातो तो। जनम पोता नहीं देबौ एको की कथी अछि। की भेल तऽ कहाँ जाइ छी? अरे कतऽ जायब हैं? आ जकरा तकदीर खराब रहै छै ने से हँ। घरमे रहै छै हैं? तऽ की भेल जे एना कहै छियै अरे की कहियऽ तेहन हमर पुतोहु आबि गेल अछि हँ आ की क- पुतोहु तऽ कते बढ़िआँ है कते सुन्दर भी है देखे मे ऐ, आब की भेल तऽ अहाँके? सुन्दर छै तऽ एना की के ओकरा लऽ कऽ चटबै कथी सुन्दरताके ऐ हम कहै छिया कि वंश कथीसँ चलै छै बेटासँ ने हँ ऐ आ बेटे यदि नहि जन्मेतै तऽ बेटीके कथी करबै हम लाइन लगेबै की है तऽ बेटी होले तऽ बेटा होबे ना करतै आँय ऐ किया चिंता करै छी अहाँ सब गारंटी छै जे बेटा है बेटा करतै नहीं आँय? गारंटी नहीं है अपना आँय? हाथ में जे लिए तऽ बेटा के उठा के ई हमरो तऽ होलै दूगो बेटा है जौआ 3 महीना पहले होलै। दू गो छै। हाँ। अरे छोड़ छोड़ तऽ जा। हमर बेटी नहि होतै हाँ। की आँय? एकरा दू दूटा बेटा भेलो रा। हाँ, जौआ ओहो। अरे भाई कोन भाग लऽ कऽ पैदा लेना तू रो? तऽ हम बेटी नहि होतै हमरा फेरो कहियो ने। हैं? जे पहले बेर में बेटा मारि देलही। हाँ। अरे ई तऽ 3-4 साल बियाह केला बेटा के भऽ गेलै आ बेटी भेलैया। ऐं हमरा लगैया की कनिया जे केओ हमरा पुतोह के नजर गुजर है नजर किया लगाइत अहाँके? है तऽ बेटी लऽ कऽ कथी करबै हम? कथी करबै? बेटी से किछु नहि हुअ वाला छै। ए सब कुछ होए वाला है बेटी से। कथी नहीं होता बेटी से? आजकल बेटी से सब कुछ होए। आँय? ए हाँ। बेटी से सब कुछ हुअ वाला छै। तऽ हमरो होलै दूगो जौए बेटा 3 महीना पहिले। की कहलक? 3 3 महीना महीना पहिले। पहिले भेल छै। हाँ। अबै, आब की भेल गेल अहाँके? एकरा से दूटा जौआ बेटा। हाँ। तऽ केकरा से होतै? हाँ, दूसरा से होतै की साया ई? हे। दूसरा कोई से होतै? हमरा तऽ विश्वास नहि होइ ए छै। अहाँके कथी हाँ। नहि विश्वास होय? भाई एकरा बुते कतौ धिया पुता जन्मतै? नहि, धिया पुता नहि जन्मैतै। एकरा में कथी है लगल जे नहि होतै धिया पुता? खाली अहे बेटा बुते हेतै। अरे जो दालि में आब जरूर भऽ किछु गेल। कारी छौ। ए कथी ला कारी रहतै अहाँके? हम मन में काली तब दोसरा के बोलबै नहि बुढ़बा कहीं। एकरा केना बेटा भऽ गेलै? हमरा छौड़ाके तऽ एहिसँ पहिने दूटा तऽ मारिए देने छलियै आ अहू बेर बेटिए भेलैए। एहने नसीब जे हमरो बेटाके रहितै तऽ बेटा जनम लैतै, वंश चलितै। माय। कतऽ चलि देबै? कहाँ कहीं जाइ छै कानून की भेलो? कहलियै वा कि अङ्गनामे तऽ मौगी रहै छौ, किछु तोरा से गप करे की या। कह न तऽ। कहलियै मौगी से आब कुलके वंश नहि हो सकै छौ, हमरा बुझा गेल। मैं तू बेर बेर खाली इहे बात बोल छै, हमरा वंश बढ़ा के कोन फायदा के? आँय, बेटी होते, उहे बेटी के बियाह करबै, दामाद हेतै, उहे हमर बेटा होते, फेर ओकर धिया पुता होते, नाति नतनी होत। अरे हम बहुत ताना सुनले छी टोल पड़ोसमे, तू एकेटा जे रहि गेलै, हमरा धिया पुता नहि भेल दोसर, तऽ हमरा सब कहै कि एगो बेटबे की एगो टकबे की, एगो बेटबे की एकटा टकबे की। बहुत सुन के तऽ हम तोरा हम कमे उम्रमे बियाह कैली, धियो पुता भगवान देलखुन, लेकिन हमरा चाही पोता रे बहुत, दू चारि गो पोता हमरा भऽ जाय बस, हम हमर जीवन तैर जायत। तू दोसर बियाह कऽ ले, हम बात हम करै दोसर छी। बियाह नहि कऽ सकै हम छी। मौसीके फोन करै छियै, तोरा करे पड़तौ। हम दोसर बियाह नहि करबो, की बुझली? दोसर बियाह करे से लोक के नाम चले है? आँय? नहि करबही? फेर दोसरो बियाह करबै, ओकरो फेर बेटी भऽ जेतै तऽ की करबै? नहीं होता है। हमर दिल कहैया कि दोसर बियाह तू करबे, ओकरा से हमरा भर कोरा के पोता है। हम नहि करबो शादी उदी, हम ये मौगी के रखबो, बुझली? तोरा सबके जे सोचे को तू सब सोच खाली। नहीं करबे? करबे तऽ अपने। जब तक ही मौगी रहतै आ उ छौरी टिट्टी ही, तब तक ही छौरा हिल नहीं सकैया बियाह ला। जब छौरीके खत्म कऽ देबै तऽ मौगी तऽ अपने भागि जेतै। तकरा बाद के नहि बियाह करै छै देखै छियौ। बेटा, तू हमर बेटा छै तऽ हमहूँ तोहर माय छी। जे बौआ आरके भेजही ने केकरो, बुच्चीके लऽ जैतो ओहिठामसँ गे। ई बुढ़बा बुढ़ियाके काल भऽ गेलै हमर बेटी, बुझलिही? नहि, नमहरमा किछो नहि कहै छौ। ओ तऽ कहै छै बेटा की आ बेटीमे कोनो फरक छै? जे काज बेटा करै छै से काज आब तऽ बेटियो करै छै। हमर बेटिए हमरा लए बेटा बनतै सबकिछु। ई बुढ़बा बुढ़बा बुढ़िया जे छै धसबा धसबी दुनू हमरा बेटीके देखऽ नहि चाहै छै। कहै छै नोन चटा कऽ मारि दही तऽ ई कऽ कऽ मारि दही तऽ ओ कऽ कऽ मारि दही। हमरा माय एतनी गो जीवन रहैए। नहि हेतै तऽ भेज दिहे बौआ सबके, लऽ जेतै। हँ, ठीक छै माय, राखै छी। ताहि कलामे कोइ नहि बुझलकै, लै कलामे सब बुझै छै। आब आब कहै छै हम देबे नहि करब। की भेल चाची? कथी हैत कनिया से कहू ने। ई ललिया नहि अछि? हँ। देखबे करै छियै केहन छै से। गाँव घरमे तकरा एते कोइ पानि देबे नहि करै है। आन चीजके बात छोड़ू, से पहिले कहू। हँ। ओकर पुतोहु रहै शनिचरी जे यए से हॉस्पिटलमे, आ फोन केलकै कानि कऽ जे हमरा पैसा अछि तऽ 5000 रुपैआ दिअ आ हम 15 दिन एक महीनामे लऽ कऽ दऽ देब। तऽ समाजमे रहलासँ लोकके रहल जाइ है? से पहिले कहू। आँय, जरूरी छै तऽ अहाँ चला देलहुँ? वएह ने, जरूरी रहै तऽ हम चला देलियै। आ अखन देखियौ पोतीके कते दिन भऽ गेलै ओकरा जन्मला? आँय, 3 साल तऽ भऽ गेलै। आ से जे आइ पाइ मङ्गलियै हन जे पाइ दिअ, तऽ कहैए अहाँके हम पाइ देब? पाइ किया देब? आ से तऽ जे कहै छी से कहै छै, कहै छै अहीँसँ हम पैसा लेली ताहि दुआरे हमरा पोती भेल, नहि तऽ हमरा पोता होइत। कहू अहाँ सब। अहाँ से आँय? पैसा लऽ के तऽ ओहे चलते पोती भऽ गेल। वएह ने। नहि तऽ ओकरा पोता हम होते। गढ़ि कऽ पेटमे कऽ धऽ देलियै, से कहू। बोले सकरल रहे के लीला करे उ सब। हमरा से अभी बुढ़बा कनी लड़ले ओकर घरवाला हमरा से। अहाँ से हमरा कथी लए लड़ल? बेटा नहि होले हमरा। हाँ। ओहि ला कहे जा ओकरा फटि गेलै। हमरा घर में पोती होले, एकरा बेटा होले, ओहि ला हिनका से की कहत एकर वाला है नहि दोसर कोई वाला है हमरा, ओहि चलते एते ने हमरा गाड़ी याद है। ओ बुढ़वा जेहने अपने है ओहने ने बुझतै, से पहिले कहू ने। दोसर वाला रहतै? आँय? किया रहतै दोसर कहियो वाला? तऽ है। किया ओ मनुख नहि छथिन? जानवर ने। छथिन? आँय? ऊपर से नीचे तक हिनका निहारे छै। देखियौ तऽ। आ से कहै छै बुढ़बा एहन हरामी। हम तऽ गाड़ी दैतियै रऽ, हम बड़ छोड़ के छोड़ि देलियै। केना ने करेजा पर बैठ गेलियै आ दुनू प्राणी मिल कऽ पिटती। अहाँके कहलक तऽ अहाँके नहि छलै काबू? आँय? हिनका तऽ बोलिए नहि फूटैत रहे है। किया यौ, डर होइ छलै ओकरा डर से की खा हेतै? जाइत? से कहू ने, डर आ किया बुझल हेतै? केहन कते बात डर हमरा लगलै। कहलकै। कहलकै नहि दोसर रहतै तऽ एनाहिते छोड़, अहाँ छलियै जे छोड़ि देलियै, बुझलियै ने? तब ने छोड़ देलियै, नहि तऽ छोड़तियै रऽ हम भी नहि छोड़तियै रऽ, ससारि देतियै रऽ बढ़िआँ से हम ओकरा। ई दुनू प्राणी एके रंग छै। देखबै आब मरल पड़ल रहतै तऽ कोइ घुरि कऽ नहि। आ जते पोता पोता करै छै कि नहि, से सातो जनम एको जनम रे कनिया पोता मुँह आँखि देखतै। एहने एहने के कहू, बेटा बेटी मे की अंतर छै से जाय पहिले दियौ, कहू। सन आँय? किया? चल, इधर चल। जाउ अहूँ अपना जतऽ जाइ छी ततऽ, हमहूँ जाइ छी। अरे जखन ओहि कार कौआ जे छै हमेशा काँय काँय करैत। गै मोगिया, कतऽ छा गे? हे, कतऽ छा गे? नहि छै की? क्या बढ़िआँ मौका अछि। तोरा एखने जे छै ने, है चुप है, कथी मम्मी जेबै, मम्मी जेबै? है जखन तक मम्मी जेबै, मम्मी जेबै, मम्मी जेबै। है चुप ला, है चुप ला कि जा दब दबिए दबाओ कौआ। मगली छी? नहि, कतऽ के हाथ हाथ हराइ छौ, नहि छै। गेल रहिता कोनो अमीर के घर में, ओकरे माथ पर बैसता, से नहीं होइ छै? हाँ, चलि आयल है हमरा बेटा के, बेटा के माथ पर बैस। बचिया के कोख से जन्म लेले हमरे घर भेटल रहे। कौन है ये? तो तो के मार। ए, ओना नहि हेतै, मुँह जेतै, मुँह जेतै। सुन ना, इएह मौका छै। आ कथी करै छै? अब या खान के गाड़ दै छी। अच्छा, आ मौगी सोचतै कतऽ चलि गेलै। चल। जाउ उठा। बेटी बेटी बेटी, ई मौगिया बेटी जन्मा जन्मा के आसान करै छै तऽ छौड़ा के। हाँ? हमरा बेटा के ऊपर एहसान करै छै। नीक जगह जाँच के दियौ ने, हाँ, ताकि पता नहीं चले। की करै छी अहाँ सब एतऽ? हमर बेटी कहाँ छै? हम की जाने गेलियै। की जाने गेलियै? है हम है ताकि हैं तोरा बेटी के हम लऽ कऽ घुमै छियै। कतौ नहि छै हमर बेटी। जनमेला का तो तऽ देखा ने कतऽ छोड़ि कऽ गेल छलक से। हम की पूछै छी अहाँ तऽ की करै छी? कतऽ छै हमर बेटी? किछु नहि करै छी। हम नहि जानै छी कतऽ गेलै तोहर टिटही। नहि जानै छियै? हम की जानै? ई सौंसे टोला हम घुमि कऽ एलियै हन, हमर बेटी कतौ से अंगना से नहि जल्दी तोरा बेटी के हम निकलल। छुबो नहि करै छियै, ठीक ने? जल्दी बता दिअ, नहि तऽ बहुत बुरा बात भऽ जायत। ई मर्दाबा कतऽ बहुत पता चलि गेलै से। जल्दी की बता दियौ? अब लेटो से जानबै तऽ किछु नहि होबऽ वाला छै। ओ जतऽ से आयल छलियै ओतऽ चलि गेलै। कथी, जतऽ से आयल छलै ततऽ हाँ। चलि गेलै? हाँ। आब जे हेतौ से तोरा बेटे हेतौ। हाँ। हाँ। तोरा कहैके मतलब कथी छौ? बेटी के मार के माटि में गाड़ि देलियै हुआ, बुझलियै? मारि कऽ गाड़ि देलियै? हाँ, आ बेसी बजबी ना, हाँ, तऽ दोसर ठाम खोलि कऽ आ तोरो गाड़ि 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 गाड़ि। छी अरे बाप रे हमरा ए बाप रे बुढ़वा के छोड़ दे बुढ़वा के छोड़ दे बोल हमरा बेटी के कत बोल माइक में देलियो माइक में चल बुढ़वा उठ गाय बाजार के साथ तोरा के दोथिया गे कथी भेलै कथी भेलै मौगे की भेलै? लुआ पड़ता रहे ये की भेलै कथी लए करै छी पता भऽ गेलै मार दलका दुने मिल के हमरा की? बेटी के रे बेटी के मार देली मैं तू हमरा बेटी के मार देली बेटी के मार बाबू देलको रे तू हमरा बेटी के मार देला बाबू हमरा बेटी से तू कथी दुश्मनी चले मैं तो कथी दुश्मनी चले बेटी से के का मार के दफना देल के गए गावा बेटी के गए गावा बेटी के कथा धर गए गावा पुजल बेटी के कथा धर के गए बाप रे बाप जइला हमर बेटी कथी बिगाड़े चला हमर बेटी हमर बेटी कथी बिगाड़े चला बाबू जे मार दे नहीं जी बाबू कथी बिगाड़े चला बाप रे बाबू कथी रे मर्दाबा मरला से काम नहीं चलता जब हमर बेटी दुनिया से चल गेले जहिना तोरा दुनू के भारी लागे छलो हमर बेटी तऽ माटि में के गाड़ि देली ओहिना तू आब हमरा दुनू भारी लागे छै मर्दाबा मर मर कट चाट के दुनू के।